रौ बहि। रौ बहि। यमराज, यमराज नाम अछि हमर। हँ तऽ हम की करू, यमराज अछि या नागराज अछि नाम तऽ। हम यमलोक से एलहुँ हैं, तोहर जाय के समय आबि गेलो करिया। कतऽ जाय के? नर्कलोक, नर्कलोक जाय के तोहर समय आबि गेलो, तोहर जीवन के अवधि पूरा भऽ गेलो आब। महाप्रभु, नर्क में हम एकरा कोरू तेल में अपन हाथ से फ्राई करबे। अरे चित्रगुप्तनी जी, सबके अहाँ करुए तेल में फ्राई करबै, एकरा तऽ पेट में सड़ी भोंक कऽ तंदूर में झरकावे के प्लान रहे ने। एक मत में तो हम वह लिखने रहिए ये चित्रगुप्तनी जी। एक मिनट, एक मिनट, यमराज संगे तो चित्रगुप्त रहे छै ना, ई चित्रगुप्तनी जी के छथिन यार? चित्रगुप्त जी कतऽ चलि गेला? चित्रगुप्त के तऽ कहिया ने हम नौकरी पर से निकालि देलियै। आब ओकर सुनरकी घरवाली चित्रगुप्तनी देवी के असिस्टेंट बना लेलियै, बहुत दिल के सुकून भेट। रौ बह, सुनरकी जनानी देख कऽ तऽ ठरकी भऽ गेलौ यमराज जी। धौ की कहियौ, जवानी के जोश में होश खो दै छियै कखनो काल क। खैर, तोहर यमलोक जाय के समय आबि गेलो करिया, चल जल्दी चल आब। बस हमरा 2 मिनट के टाइम दऽ दिअ, बस 2 मिनट के। 2 मिनट में की उखाड़ि लेबही तू रौ? फेसबुक पर स्टेटस लगेबाक अछि, ट्रेवलिंग टू यमलोक। अरे सार के पिकनिक मनबै लेल जा रहल छै रौ अतः नरकलोक में। सार तोहर प्राण लै ले हम सब एलु है आ तोरा सार के मजाक सूझि रहल छौ। प्राण लऽ कऽ मतलब? सच में यमराज छियै की अहाँ सब? हाँ तऽ की तोरा नाटक कंपनी के यमराज लागि रहल छियौ हमरे बेचना बेटा सार करिया? हमरा तऽ वएह बुझाइ छलै एखन तक। एकै गदा पोन पर मारबो, पोन लाल कऽ देबो, तहन विश्वास हेतौ जे हम सब असली यमराज छियै। महाराज, ई छौड़ा सँ बकवास केला सँ शाश्वत रेखा अनियंत्रित भऽ रहल अछि। जल्दी एकर प्राण लिअ आ निकलू एतऽ सँ। चाइना मे बहुत आदमी इंतजार कऽ रहल अछि। चाइना मे तऽ कोरोना सँ ततेक आदमी मरि गेल छै जे नर्क मे यार दिन राति ओवर टाइम पूरा जे छै से पूरा टीम के करऽ पड़ि रहल छै एखन। भैसा, एगो काज कर, स्वर्ग लोक सँ किछु देवता के हायर कऽ ले ओवर टाइम के लेल। किछु दिन नर्क मे जे छै से आनि ले, अपना सबके काज आसान भऽ जेतौ किछु दिन के लेल, फेर वापस स्वर्ग भेज देबै ओतऽ सँ, लेकिन आनहे पड़तौ यार, बहुत ओवर टाइम करऽ पड़ि रहल छै, दुनिया मे पाप बढ़ि गेलैया ना। एक मिनट, एक मिनट, ई के छथि भाई? अहाँ के छियै यौ सुगर जनक मुँह वाला? ई हमर सवारी छै भैंसा ठाकुर, एकरे पीठ पर तऽ बैसा कऽ लऽ जेबो तोरा नर्क, तोहर प्राण हरला के बाद। रौ बह, हे हमरा पर दया करू प्रभु, हे हम अबोध बालक छी यार प्रभु, हम गरीब आदमी छी प्रभु, हमर तऽ बियाहो नहि भेल अछि प्रभु, हे हमरा छोड़ि दिअ प्रभु, हे। अच्छा सुन, कान नहि एना गिर गिरा कऽ कान रे, हमरा नहि नीक लागैया। देखी तोहर पाप के टंकी भरि चुकल छौ, तोरा जे छै से जाइए पड़तौ, तोहर पाप के टंकी बिल्कुल भरि गेल छौ। मोटर बंद कऽ दियौ ने तऽ जे छै टंकी फुल भऽ गेलै तऽ। अरे यार, पानि से तोहर पाप के टंकी थोड़े ना भरि गेल छौ यार, पाप से भरि गेल छौ तोहर पाप के टंकी। देखी तोरा ले एकटा ऑफर छौ, तू स्वर्ग जाय चाहे छे कि नर्क जाय चाहे छे से कह। हमर मोबाइल आ चार्जर मंगवा दिअ, हम कतौ रहि लेब, स्वर्ग नर्क में कतौ रहि लेब जे छै से। मजाक सोचि रहल छौ तोरा, मजाक सोचि रहल छौ? आ तऽ हम तोहर प्राण लै के बात कर रहल छियौ, तोहर जान लेबऽ चाहे छियौ आ तोरा मजाक सोचि रहल छौ? हाँ तऽ लऽ जाओ ना हमर गर्लफ्रेंड छमिया कुमारी के, हमर जान तऽ ओकरे में बसैया। सार के कतऽ आबि कऽ फंसि गेलौ यार, जाहिल सबके बीच में दिमाग खराब भऽ गेल हमर तऽ। रे बहिन बेचना बेटा, महाप्रभु के अपमान हम बर्दाश्त नहि करबो। यमराज जी, हमरा एकटा बात पहिने फैसला कऽ दिअ, ई तऽ जे छै से भैंसा छथि ने, महींस छथि ने, तऽ हिनकर मुँह कान जे छै से देह हाथ जे छै से गे जेना लागै छै, जर्सी गाय जेना, से किया? देखी ई महींस ततेक सज्जन छै ने जे सज्जन होय के कारण धीरे धीरे महींस से गाय में परिवर्तित भऽ गेलै। ओना ई महींस अहाँके बेसी मरका हथरका नहि ने छथि। किया से मरखाह रहे चाहे सज्जन, तोरा कोन मतलब छौ? नहि, अगर मरका मरखाह नहि छथि तऽ हम अपना संगे मालक घरमे राखि लेतियनि। हमरा लग ऑलरेडी एगो महींस अछि तऽ हिनको ओतऽ मोन लगितनि। तोहर दिमाग तिमाग खराब छौ की? ई महल में रहै छै हमरा संगे, ई हमर सवारी छै। किया से यौ? ओतऽ नर्क लोक में मालक घर नहि होइ छै से? महाप्रभु, हमरा आज्ञा देल जाय, सार बेचना बेटा के सींग पर उठा के हुरपेट देबै, तहन से दिमाग के दही कऽ देलक सार। रे करिया बेचना बेटा, आब बेसी समय नहि खो, शाश्वत समय रेखा अनियंत्रित भऽ रहल छै। देखी, आब तोहर ऊपर जाय के समय आबि गेलो। चल, तोहर अंतिम इच्छा छौ कोनो तऽ जल्दी बाज, छौ कोनो अंतिम इच्छा? हम बिना बियाहे नहि मरऽ चाहै छी। हम मरै से पहिने हम बियाह करऽ चाहै छी, जे छै से हमर अंतिम इच्छा इएह अछि। चालाक प्राणी अमर होबऽ चाहै छै। अमर होबऽ चाहै छै मतलब? हम मतलब नहि बुझलियै। बिसरि गेलियै? अहीं तऽ नसीब लिखने रहियै आ एकर नसीब में बियाह लिखबे नहि केलियै। रौ बॉय, हमहू कहै छियै सार के 75 गो घटक घुरि कऽ चलि गेल, आखिर बियाह किया नहि भऽ रहल अछि? ई तऽ हमर नसीब में बियाह लिखनाइ बिसरि गेलखिन। रौ बाहि रे मूर्ख प्राणी, तोरा इच्छा पूरा नहि भऽ सकै छौ, ई संभव नहि छौ, ई असंभव छौ। तोहर नसीब में कनिया लिखनाइ हम जे छै से बिसरि गेल रहियौ यार। लेकिन हमर अंतिम इच्छा तऽ इएह अछि, हम मरैसँ पहिने बियाह करऽ चाहै छी। यमराज जी, अंतिम इच्छा पूरा करैके अहाँ वादा केने रही यमराज जी, देख लियौ। ई तऽ बड़का धर्म संकट में धऽ देलक ई बेचना बेटा सार। तीनों लोक में बदनामी भऽ जायत अगर एकर अंतिम इच्छा पूरा नहि केने बिना एकर जे छै से प्राण लऽ लेलियै तऽ यार। खास कऽ पृथ्वी लोक में तऽ मीम बनत अहाँके ऊपर, फेसबुक से लऽ कऽ इंस्टाग्राम पर थू थू करत समस्त छपरी समाज, निब्बा निब्बी सब। चित्रगुप्तनी, चित्रगुप्तनी जी, हम बड़का धर्म संकट में फंसि गेल छी। अहाँके हिसाब से हमरा की करबाक चाही से कहू हमरा। महाप्रभु, हमरा हिसाबसँ एकरा छोड़ि देबाक चाही। अहाँके वचनके पालन सेहो भऽ जायत आ अकर कतौ बियाह करेबाके कोशिश सेहो करबै हमसब, तहन देखल जेतै। सही बात कहि रहल छी। अगर बिना अंतिम इच्छा पूरा केने एकर प्राण के हरण केलियै तऽ नर्क लोक में विद्रोह भऽ जेतै। बिल्कुल। खैर, निकलै छी आब हमसब। चाइना से आयल समस्त आत्मा हमर वेट कऽ रहल अछि। भैसा ठाकुर, समस्त आत्मा के पश्चिम के तरफ गेट से जे छै से एंट्री दियाओ। सार सब चूहा वाला आत्मा सबके खा गेल रहे पिछला बेर। खैर, निकलै छी आब हमसब। हँ हँ, अहाँ सब निकलू, अहाँ सब निकलू। आब तऽ बियाह हेबे करतै, ई जाकऽ पहिने हमर बियाह लिखता। हमहूँ कहै छियै यार, बियाह किया नहि भऽ रहल है एते दिनसँ? सार के 75 टा घटक ककर घुटि कऽ चलि जाइ छै यार? अहीं सब कहू ने कनि। आ सब्सक्राइब तब्सक्राइब अहाँ सब करै नहि छियै, शेयर करियौ एहि वीडियो के। जे छै से न नर्क जाय भले ही हिनका जे छै से महींस के यूज करऽ पड़ै छै, लेकिन अहाँके एक ठुमा से दोसर ठुमा जायके लेल उगना कैब यूज करऽ पड़त। और हाँ, घर में बढ़िया बढ़िया लाइट लगबऽ चाहै छी तऽ नजदीकी इलेक्ट्रिक दोकान पर जाकऽ बी एन लाइट्स जाकऽ खरीदू अहाँ सब जे छै से।